जय मिथिला जय मैथिली। केहन छी अहाँ सब गोटा? हर हर महादेव। तऽ आइ छी हमर मैरेज एनिवर्सरी 27 फरवरीके। तऽ हम देखियौ सवेरेसँ काल हम उठि कऽ झाड़ू पोछा करलहुँ, सारा किछु करलहुँ, किएक तऽ 3:30 4 बजे उठि गेल रही सुबहमे। ओकर बाद फेर हम तैयार तैयार भए कऽ घरमे पूजा सेहो कए रहल छी, किएक तऽ आइ हम करबा रहल छी बाबाके रुद्राभिषेक। हम नहि करबा रहल छी, बाबे हुनके महिमा भेलनि तखने हम कए रहल छी बाबाके रुद्राभिषेक। तऽ अहाँ सब गोटा पूरा वीडियोमे बनल रहू। ओम नमः पी लियो, फेर लियो। ओम माधवाय नमः, माधवाय नमः पी लियो। तऽ गाइस देख सकै छियै हम दुनू गोटा आबि गेल छी मंदिर पूजा करैके लेल। तऽ पंडियो जी आबि गेल रहथिन, तऽ एहिठाम रक्षा सूत दुनू आदमीके फेर बान्हलक आओर ओकर बाद जे यऽ फेर पूजा स्टार्ट भेल बाबाके रुद्राभिषेक। लेकिन बहुत ज़्यादा ही मतलब मोनमे अजीब लागि रहल यऽ, पूरा खुशी मोनमे जे बाबा हमरो सौभाग्य देलखिन जे रुद्राभिषेक करैके। तऽ इएहसँ मोनमे बहुत ज़्यादा हम प्रसन्न छी, बहुत ज़्यादा, किएक तऽ 11वाँ एनिवर्सरी छी हमर आओर बाबा एतने सौभाग्य देलखिन जे हमरा रुद्राभिषेक हुनकर मतलब कए रहल छी आओर हुनिए करबा रहल छथिन। तऽ अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे देखब, पूरा ब्लॉगमे देखब पूजा पाठ। आओर ओकर बाद जे यऽ जितने टा वीडियो बनि सकल उतने टा हम बनेलहुँ, किएक तऽ उठलहुँ रहए तऽ भोरे 3:30 बजे, लेकिन मन्दिर तन्दिर सेहो सारा काम धन्धा करलहुँ, लेकिन अकेले करै छी, अकेले वीडियो बनबै छी तऽ कोना भए जाइए। अभी तऽ फिलहाल बच्चा सब उठि गेल रहए, हल्का फुल्का वीडियो बना देलक, किएक तऽ बच्चो सबके एग्जाम चलैए हुन तऽ इसकुल जायत बच्चो सब। तऽ एहिठाम देखियौ बहुत सवेरे हम पूजा पर बैठ गेल रही, किएक तऽ हिनका जाना रहै हमर पतिदेवके ड्यूटी, किएक तऽ हिनका छुट्टी नहि भेल यऽ। छुट्टीके कारण ई रहै जे हिनका 5टा 6टा ऑपरेशन मतलब डॉक्टरके छै क्लिनिकमे, तऽ हुनके जे छै ओहि लऽ कऽ हिनका छुट्टी नहि मिलल। आओर 2टा स्टाफ जे छै सेहो छुट्टीमे छथिन, तऽ 3टा 4टा स्टाफ छै ड्यूटीपर। तऽ ई बुझ कहलखिन जे छुट्टी हम कए लेबै तऽ नहि हेतै, नहि पार लगतै। ओना भी ड्यूटी ड्यूटी होइ छै, तऽ कहलकै हमर बुते नहि हुए सकत, अहाँ रुद्राभिषेक कए लेब। लेकिन हमरा बड़ा टेंशन भए गेल ई बातसँ। लेकिन फेर हम जे छै हिनका कहलहुँ जे अहाँ हमरा 6 बजे भोरसँ लए कऽ 10 बजे तक टाइम देब, हम अहाँके 10 बजेके बाद छोड़ि देब, लेकिन पूजा करना छै दुनू गोटाके। लेकिन भगवान बाबाके दया रहल जे दुनू गोटाके पूजा भए गेल, दुनू गोटा मिलकऽ करलहुँ। एहिठाम देखियौ रुद्राभिषेक से भए गेल यऽ। टाइम लागल, मतलब 6:30 6:45मे स्टार्ट भेल आओर 10 बजे हमर समाप्त भए गेल रहए पूजा। तऽ देख सकै छियै एहिठाम फेर बाबाके हम श्रृंगार करि रहल छी। रुद्राभिषेक करलाके बाद पूरा बाबाके साफ करलहुँ, हुनका पोछलहुँ। ओकर बाद फेर देख सकै छी बाबा हुनकर बाबाके श्रृंगार कए रहल छी। अहाँ सब गोटा पूरा ब्लॉगमे बनल रहब, ब्लॉगके ज़्यादासँ ज़्यादा प्यार देबै। शिव ब्रह्मा विष्णु सदा शिव बाबा के मंदिर में आरती करला के बाद फिर माता के मंदिर से हो एहिठाम, तऽ एहिठाम एलहुँ फेर माता के मंदिर में फेर आरती तारती करला के बाद फेर विसर्जन करलहुँ आओर माथा टेक कऽ प्रणाम करलहुँ। तऽ केहन लागल हमर ब्लॉग? ब्लॉगके ज़्यादासँ ज़्यादा प्यार देबै।